उधार बाप के नाम लिखा तोरा कह रहल छियौ, तोरा कह रहल छियौ ना, तोरा अहिना छोड़ देबौ। सब काज हमे करी। महारानी, पलंग के देह नहीं दुखाई छै जे भर दिना भरा देह पर चिते पड़ल रहै छै। तोरा बाप के नौकर छियौ हम? हाँ? सब काम कि तऽ हम घर के कर काज हम करियै? बर्तन तर्तन में दिए दी। की भेलै माय? किछो नहि, समय से खाइ छौ नहि, पियै छौ नहि, नीक जकाँ रहै छौ तऽ की करियौ? काल्हि के कहबै कि जे दुख दै छै माय हमर। देखी, सहिए तऽ कहै है अहाँके माय। आँय, कोनो गलत कहै है? पातर दुबर छौ, नीक जकाँ खतौ ने तऽ मोटतौ केना? टाइम से ख्याल करू, टाइम से उठल करू, सब कुछ टाइम से कयल करू। कते दुबरा पतरा गेली हन, बियाह से पहिले कते मोटायल सोटायल छलियै। अच्छा ठीक हम हम चलै छी। की कुछो छै। चाहियो? ना, किछो नहि। अइहे ना तऽ 1.5 किलो भाँटा लऽ लिहऽ तरकारी लए। ठीक, की ठीक। हाथ से। ठीक है, तऽ नीके जकाँ रह, हम चलै छी, हमरा लेट भऽ रहल है। खाना खेबै? खाना की, तू हमरा जहर दऽ दिते ने तऽ नीक छल, जहर दऽ दिते। एना किया बजै छी अहाँ? हमरे बेटा तोरा भेटल रहोगे लऽ के भागल हाँ? कते कबला कैला के बाद तऽ हमरा एकटा बेटा भेल आ तकरो तू उड़हार देली। तऽ हमरे गलती थोड़ी हाँ? छै, ओकरो जकरा गलती छलै जकरा ने। जकरा कहै छी सोरही लागल रही तऽ तकर बेटा नहि सुझलौ तोरा, हमर एकेटा बेटा के नैन के तारा तोरा सुझलौ आ लेके चलि देलही? हाँ, ओकरा पोसऽ में पालऽ में हमरा की लागल है? हाँ, की की करने छी से हम जनै छी, हम भोगने छी। तू की जाने गेले गे धोचिया? किया नहि बेटा के हाँ? सामने बजै बजै छियै? बेटा के गे, बेटा तऽ हमरे छी, हमरे रहतै। तो जे चाहै छै कि हमरा बेटा के भगा के लऽ गेलै हँ, डीहो रानी एहि घरमे बनऽ देब। हम दोसर सास में से छी, दोसर सास उ सास नहीं छी कि बेटा लग कह के आपके लोर चुअबैत रहब। हम न कल्ला पर सिलौटी धऽ के मसाला रगड़ा नीक जकाँ जनै छी, करेजा पर जाँता धऽ के केरैया मूँग दर्रा हमरा नीक जकाँ अबै छै। सुन न, तू चुपचाप एतऽ से झोरिया बिस्तर ले, हमरा बेटा के किछु नहि कही आ चलि जो, चलि जो अपना बाप मतारी घर जो, चाहे डूब धऽ चाहिए कतौ, लेकिन हमरा बेटा के पिंड छोड़। अहाँके कहली हम चलि जाउ। हमरा कहले तू नहि जेबे? हँ, बाप रे, तो तऽ एना बजै छै। सुन ने, तऽ एहन कर, 2-4-5 लाख रुपैआ बाप मतारी से मांग ले, हमरो दिल खुश भऽ जायत, गद गद भऽ जायत, बुझब कि हमर बेटाके, हमरा बेटाके दहेजो भेटल, बहुओ भेटलै, हमरा पुतोहो शुरुएमे भेट किया गेल। नहि मांगलियै जे आब मांगै छै पैसा? ओ फोन कऽ के कहियौ ने तऽ हमर माय बापके दऽ देत। हम कहियै माय बाप तोहर? हमरा बेटा के तो उधार ले, तो बियाह के ले, हम जाऊ ओकरा कहे? हाँ, तोरा मतारी के हम फोन करबै भैया कटनी के सैया चिबौनी के? गाड़ी नहि हाँ? दियौ तऽ हमे दे देब। अंगुरी देखेबे तू हमरा के? डैना धरबौ और तोरा लगबै। तू तू बुझै छै की? तू बुझै छै की? तू बुझै छै गे? हम दोसर सास में से लागी तो ना नहीं मान दे ती के चाही अभी आरती जो हुआ मारे के। छियै तऽ कहला ने बेटा के सामने मारैत रहै छी। ये बेटा के हम जन्मेले छी, हम जना जना कहबै तेना तेना करतै। ए ओकर हाँ? चोच बंद रहे अब। चोच बंद रहैया। कह रहल छियै ने, पाइ मंगबेबे हम तो नहि ई मंगेबै घर पैसा। केन के पैसा मंगेबै? आँय? तो नहीं मंगबेबे? तो नहीं मंगबेबे के? तो नहीं मंगबेबे? तो नहीं मंगबेबे? तो नहीं मंगबेबे? मुंह में झाड़ू, मुंह में झाड़ू तोरा एना ना कैसे देबो? की बुझै छै? आबे दियौ खाली बेटा के। बेटा के बाल एक के बच्चा छै तऽ तू पाइ मंगो तै घर में तोरा गुजारा छौ। हाँ, आ पाइ ले लेम, ठुकरा आ ना के दे लेम। आ ना तै घर से निकल जो, बुझले? आ जुबान लड़बै छै हमरा से तू के? ये हमरा से हमरा से जुबान लड़बै छै तू? हम उस धरबौ आ मुर्गी के घेर जकाँ मारो देबौ, बुझले तू? चल उठ, उठ, चल निकल, चल चल, खाना ला आ मतारी बाप के फट से फोन कर। पाइ देबे तखने हमर ई गर्मी शांत हुआ वाला छै। एना छोड़ देबौ? आ बेटा के, बेटा के किछु पतो नहीं चलतो आ चल जेबे हाथी के घर में। रुक तू, जाइ छै टोला हम पर। तो बहुत चाहै छी दिन कहिया हो भेल जाओ। भेल। ए चुगली भाभी, गोर लागै छी। चुप, अहाँके माने चुगली है ना? अहाँ तऽ गुस्सा गेलियै। ई मजाक केली, मजाक। भाभी छै तऽ एतबो मजाक मजाक एहन नहि कऽ कोन सकै? मजाक? हमर नाम चुगली है, चुगली कहै छी? अरे, हाँ? सब मौगी उगी कहत रहते हैं, कहि देली। तकर मतलब की? बहुत आइ दिन से नहीं कहब। सुनू ना। हमर नाम कथी है से पता है अहाँके? कथी? हमर नाम अंगूरी है। अंगूरी भाभी, भूल गेलियै चल। हाँ, ये भूल अंगूरी गेलियै भाभी। छल। हाँ, आब चुगली भाभी नहीं कहब, भने सिखा देली। आ सुनू ना। के? देख छी हम कते जवान, कचकचुआ जवान छियै। बियाह नहि भेल कोनो जोगाड़ उगाड़ कराउ ने। तऽ हम कथी बियाह करब? हम एहने काम करै छी, बदनामी कपार पर कर लै अहाँके छी। गाँव आरमे कोई लड़की आँय? आर नहि है? नहि, हमरा गाम में नहि छै लड़की, छै तऽ अहीं से बियाह करा देबै से पहिले कहू। अपन बहिन? आँय? अपन बहिन। एहन बात नहि बाजल करू। अपना बहिन से बियाह करा दे, खुआब देखै छियै, सपना देखै छियै। देखियौ, अहाँके तऽ मालूम है हम कारी देखी में लगै छियै, लेकिन हम कते पढ़ल लिखल छियै। आ कनि इएह है कि ज्यादा जवान भऽ गेलै, छौड़ियो सब नहि पटे है, बुझलियै? अहाँ सब खोलिए के बात। एहन में के पटत? नहि, नहि तऽ कुमारे मरि जायब, लेकिन बियाह नहि हैत। हरदी चून लागत। हो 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 भाई, बुझलियै? रुकू भौजी, अहाँ बड बज। सुनऽ ने, कोनो जोगाड़ उगाड़ करऽ ने, हमरा बियाह नहि भेल हँ अभी तक। बियाह नहि भेल तऽ हम कतऽ से बियाह करा दियौ? ए, तऽ सालियो नहि है तोरा? नहि, हमरा साली उली नहि। यौ, हाँ। अहाँके कतऽ से बियाह करायत? अपना तऽ देखै छियै छौड़ी के लऽ कऽ भागि गेलै। नहि नहि, कतऽ होइत रहै बियाह तऽ अहाँके बियाह करबैया एकरा। अहाँ जरूर अगुआ अपन बनाबै निमक छी। हम केन तो पटिया पे चली हमरा बियाह करा देत। यो भाई, बुरा नहीं मानो, बुझलियै? ये एहे शिक्षा ओनाहिते देत जे भौजी कतौ ओनाहिते कतौ- हमेशा रहते, बुझलियै? सुनू ने, हाँ। इएह शिक्षा देत जे कोनो छौड़ी के लऽ कऽ भागि जो। आओर की करत? हाँ, तऽ की- खबरदार कहै छी, की- जादे नहि बाजू जे कहि देली हूँ। हैं? तऽ नहि बाजू। लऽ के भागि गेली तऽ कथी केली? ओ भाई, लऽ के भागली तऽ इज्जत बना के घर में रखने छियै, कोई रोड पर नहीं छोड़ देने छियै दोसर छोरा मर्दावा नहीं। तऽ इज्जत से बियाह करती प्यार ना। के लिए तऽ साथ नहीं भेलिए। साथ नहीं भेलिए। सुन न, तोरे सब में हम कोनो छियै। दुख नहि दै छै, कोनो कष्ट नहि दै छै। देखै छै कोनो चीज के कमी होइ दै अरे छै आज घरमे? तो आइ अहाँ लऽ कऽ भाग लिअ, आ सब अहाँके देखाउस करतै से। बेकारे टोकि देलियै, दुनू झगड़ि लेलियै। करतै तऽ करतै, सब अपन अपन कर्तव्य करे, सबके अपन अपन सोच है। अपन अपन सोच लऽ के छै। भागि गेलै। हैं? लऽ के भागि गेलै तऽ की हमरा पसन्द छै? लऽ के भागि गेली, ओकर माय बाप नहि छलै राजी, लऽ के भागि गेलियै। संस्कार के हिन में बाप राजी नहि छै तब बिना माय बाप के पूछ के केने रहियै। दोसर के नहि हे। दोषियौ, अहाँके बेटा लऽ के भागले नहि। सुन सुन, बड बस झगड़ा कर लिया। दोसर के नहि दोषियौ। ओ भाई, तू सुन न। हम तोर सपोर्ट में छियो। लऽ के भागल न, अच्छा गेल। हम चाहे छी सबके दुश्मनी भागि भागि जाउ। पर दुश्मनी। हाँ, हम भागल, की दिक्कत? अब नहीं मिलते लड़की आर तो भागी पड़ते। तऽ लोक कहबे करत। की कहते? नहि, जेहन कर्म करबै हाँ। तहन लोक कहत। लोक अपना बदल लऽ के भागे, हाँ, दोसर के जमाना बदल गेलै, उ सब लऽ के नहि भागे है। होतै। बुझलियै? ओ भी काबू रहे के चाही आदमी के लऽ के भागे के लेल हिम्मत चाही। हिम्मत चाही, एहन हिम्मत अहीं के रहै, दोसर के हो, भागल। हो, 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 अब ई सब हो, सुन ना, नहि। तू तो दू गुस्सा गेल है। गुस्सा आ गेल, बड़ खराब छी। कथी खराब छी? आब अहाँ से बड़ नीक छी हमरा। बड़ नीक आदमी छी, हमरा बियाह करा दी। बियाह करा दिया, बियाह करा तऽ दिया। अहाँ करा देबै? हैं? हम किया करा अहाँ करबै हमरा से? हैं? एहने बदनामी कपार पर लेब हम? भरि गाममे लोक सब 10 कलंक लेब। छुछुनर कुत्ता सबके बियाह करेबै हम? हम कुत्ता लगै छी अहाँके? तऽ कथी मनुख छी? नहि? कते सुन्दर देखै कते छी से हमरा। उड़ल जाइ छी, बाप रे बाप। मुँह में कान छना बीचे में बेकारे ठोक दियौ, सही में लोग कहै खत्म औरत है ई। ए, की हाल समाचार बुआ? जी बढ़िया छै। कनि खेत गेल छै देखै लए, धान रोपल के नहि रोपल के, रोपि देने छलै खेत। और सब घर में नीक ना? हँ, सब ठीक। अहाँ कुशल छियै? हाँ, ठीके छी। कहलियै कि की? देखियौ, सबके तऽ सब बात नहि कह सकै छियै ने। नहि। तऽ कहलियै कि अहाँ बुझऽ वाला लोक छी। हूँ। कहलियै कि एकटा नीक लड़की हैत तऽ हमरा बतायब। केकरा लेल? हम अपना मंगला के बियाह करबै। ए तो सुनने रहियै बियाह दिया कऽ के एलखिन हँ ओ। देखियौ रे, भगा के लऽ गेलै आ लो अलै। लव मैरिज शादी के आइ तक ले कतौ कतौ देखलियै गिनती होइ छै? आ हम तऽ अहुना नहि वैल्यू दै छियै ओकरा। आइ छी काल्हू एतऽ से भागि जेतै मोटरी गेठरी लऽ के। ओ तऽ अहाँ विवाह करऽ लए चाहै छी फेर दोसर? जे लड़की हमरा बेटा संगे भागि गेलै बौआ, ओ ककरो संगे भागि जेतै ना? आँ? से तऽ ओकरा विश्वास पर विश्वास अहाँ कऽ सकै छी? नहि, से तऽ विश्वास नहि कऽ एकटा सकै छी। हमरा बेटा, अहाँके तऽ बुझले यऽ, भैयाके मरलाके बाद ओकरे देख के, हम मुँह देख के ओकरा हम जी गेली, रहि गेली। तऽ कहली कि जे अहाँ एकटा लड़की नीक देखू, अहाँ अपना मंगलाके बियाह करू। अच्छा, अहाँ करबै ने? हाँ। तऽ सुनू ने। हाँ। एकटा लड़की छै। कतऽ? लेकिन हाँ। ओ शादीशुदा है, लेकिन ओकर पास दूगो बच्चा है, लेकिन हुनको छोड़ि देने। सुनू नहि ने। कहै छी बात, बजली से बजली। सुनू ने। ना। सुनू, दहेज में जे है से अहाँके बच्चा भेल ने। ए, तऽ अहाँ केना ली? अहाँ कऽ लिअ जे दूगो बच्चा ने अहाँके मौगी के पैर हाथ दबायत। नहि कहत जे चानी से चानी पर खापर फोड़ देब। एहन एहन बात बाजब नहि, फेर कहियो। नीक रहत। नीक रहत। ओना भागल हेबो तऽ हम करत। नहि कहै छै कही की देली हमरा बेटा के, जेना बियाहे नहि होय। एगो लड़की देखाबै ला की कहलियै? हमरा बेटा के दू दू गो बच्चा के महतारी देखा रहल छथि। नहि कहै छी। कहै छी, ओना होयत अहाँके बेटा के शादी? किया नहि होयत? फेर जबा न जबा समार के बात करू। लऽ जाउ। चलो, माछ जकाँ घीच देब से कहि दै छी। ओना केना खींच देबै अहाँ? ओना केना घीच अहाँ देबै? ई अपनो तऽ शर्म नहि होय अहाँके? ए, शादी के साला शादी कऽ के घर- ककरा बाप के मुंह में हेक देले छियै के ककरा ककरा सागा मुंह में हेक देले छियै? ई तऽ हमरा घर में शरम बैसल है? छियै। हमरा शरम है? बियाह कऽ के घर बैसल यऽ अहाँके। बियाह कऽ के आ फेर दोसर जे करबै तऽ नहि केहन कहै मिलत छी। अहाँके? तऽ चिक्कन मिलत लबकनिया। चिक्कन नहि मिलतै तऽ की मिलतै? दू दू गो बच्चा के महतारी देखा रहल छथि हमरा। तऽ केते अपना सुन- बेटा के कहले हेबे नहि करत अहाँके तब शादी अपना जल्दी। बेटा के कहले नेंगरा बुझै छियै कि नहि? फेर कह दै छियै आइ के एगो बात बुझै छियै? बाद हमरा बेटा के बारे में एहन नहि सुनू बाजब। ने, जन्मायल बेटा आ बान्हल घर नहि मिलै छै जल्दी। से बुझि लियौ। अहाँके बेटा से पोता नहीं हुआ वाला यऽ, अहाँ लऽ लिअ। बेटा से पोता नहीं हुआ वाला यऽ। हमरा बेटा के कतौ टेंशन लगबे जाओ जाओ करतै। खोज लिअ तब जाके जाओ। खाना बनि गेल? हाँ, खाना बनि गेल। लाउ ने तऽ। एगो बात कहू? की? अहाँ रहै छै तऽ अहाँके माय कुछो नहि बोलैत रहै, अहाँ चलि जाइ छै एते बात हमरा कहैत रहै, कुछ कही की दहेज मांगे है पैसा, हम कहाँ से ला के दिए पैसा उसा? खबरदार कहै छी, सबके बारे में कहब तऽ हम बर्दाश्त कऽ सकै छी, लेकिन माय के बारे में कहब तऽ मुँह कान सीधे फुला देब हम। इहे चलते तऽ अहाँके हाँ? नहि कहैत रहै। झूठ फूस के कलंक के जरूरत अहाँके शर्म नहि होय, लाज नहि होइए? हम अरे किया- हमरा सन के माय तऽ अहाँ सबके माय दै के चाही। हम किया एक साल से रखने अहाँके घर में, उड़ाइ रख के अहाँके लेली तैयो। अहाँ विश्वास किया नहि करै छियै? हम कथी विश्वास करू ये? अभियो माय जे मैं आइ तक अहाँ हमरा सामने में अहाँके मुंह उठा के नहीं बजलक हँ, जे अहाँके मारत पीटत आ गारि देत बाप दे अहाँके पैसा सामने मांगत तऽ अहाँ दुलार से। प्यार करै छै, समझलियै ने? अहाँ चलि जाइ छियै तब हमरा मारे पीटे छै, गाली दै छै। जादे नौटंकी नहीं करू, बुझलियै ना? अहाँ आ जे पहिले बजली से कहियौ। बजली, दोबारा फेर हमरा माय के बाज में एक शब्द भी नहीं बज सकै छी। पहिले निहर तऽ अहाँ भी हमरा से नहि बात उत करै छी, ओते नहि प्यार करै छी, अहाँ भी तऽ बदलिए गेलियै। यानी हमहूँ चेंज भऽ गेलियै? ना। हमहूँ चेंज भऽ गेलियै, हमर माइयो खराब भऽ गेलै, हमहूँ खराब भऽ गेलियै। आँय, पहिले बड़ नीक लगै छलै, आब सब खराब भऽ गेलियै। अहाँके बोलै छै तऽ खराब लगैए, पुछबै ने माय से, आबे दियौ मायके, कहै छी कि नहि हमरा मानै बुझाय छी, कि हम तोरा तऽ दिमाग में तऽ करै कुछ छी नहीं कि चलि रहल हौ। हमरा किया आँय? दिमाग में कुछ कहीं दोसर लड़का तो नहीं पसंद भऽ गेलौ? ए, हमरा किया रह अहाँके कोई छोरी पसंद हो एहि दुआरे कि जे भी लड़की दोसर लड़का साथे भागि सके तो तेसरो लड़का के लऽ के भागि सके। हाँ। हमरा तऽ तोरे पर शक बुझाय कि तोरे में कहीं गड़बड़ी तऽ नहीं हो। ओ अहाँके नहि गड़बड़ी है? आँय, हमरा भगा के लिए दोसर के भगा के लिए तब तोरा से मुँहे लगनाइ बेकार है। हाँ। की बुझली? आइ के बाद जे बजला से बजला, आइ के बाद कुछो नहीं बजी है। हाँ, नहीं बजू। खो तू भरि दिन खो आ पड़ल रह। सबके बोलै छी तऽ खराबे लग गेल, कहियो नहि विश्वास करै छी अहाँ। नीको बात कहै तऽ आइ काल्हि की होइ छै लोकके, कोनो बात कहि दियौ तऽ लड़बे करत। हैं काकी? हाँ, जाइ छी घर। की कर बहुत दिन पर देखलियै ने। हाँ, गेल छलियै दोकान। की कहियै, मंगला बुआ भेंट भेल छलखिन, बुझलखिन? हाँ। आ ओ जे रौदिया छन। हाँ हाँ। नहि केना लबर लबर करैत रहै छै, देखै छथिन? हाँ हाँ। ओकरा की कहै छै, हमरा की कहै है, पहिले तऽ कहलक चुगली भौजी, तखने हमरा आगि लागि गेल। अहाँके? हाँ। देखियौ तऽ। बुझलखिन के हमर नाम नहि है जे हमरा नाम लऽ कऽ कहत? वएह ने। आ तब देखथुन जे आ हमरा बियाह करा दिअ, हम सबके बियाह करेने फिरै छी, हम एहने काज करै छी, से कहत गाड़े घर लेब। आ तब हिनकर बेटा सेहो एहिमे टपकल न मंगला बौआ। संगे छलियै? संगे नहि छलखिन हँ, बादमे एलखिन हँ। अच्छा, हाँ। आ तब की कहै छै, अपने तऽ बियाह भागि कऽ केलकै आँय, से पहिले कहू तऽ छौड़ीके लऽ कऽ जे बेटा उड़हरि गेलन, कतेक संस्कारहीन केलकै इएह पहिले कहथुन। आँय सुनू ने कनिया, कहलियै जे भेलै से भेलै, अपनामे बतियाइ छी। कहलियै कोनो नीक एगो लड़की है तऽ कहू, उड़हरी पुड़हरीके कोनो ठीक रहै छै? आँय, जे हमरा बेटाके लऽ के भागि गेलै ओ काल्हिखन ककरो लेके चलि जेतै। हँ, ओकर की कोन ठेकान? कोनो ठिकान छै ना। तऽ कहलियै कोनो लड़की छै तऽ हमरा कहू, छौड़ाके बियाह करतियै हमरा। फेरसँ बियाह करथिन? हाँ, देखियौ समाजके देखा के बियाह नहि करबै। आँय, भगौरी वाला बियाह के कोनो गिनती होइ छै? से रहितियै तऽ हम अहाँ नहि केले रहितियै ना। देखथुन। हाँ? हम ई नहि केलियै, लेकिन आइ काल्हिके तऽ देखै छथिन जे जुगे वएह चलि एलै हन, ओतबे होइ छै ना। तऽ हम बेटाके बियाह करऽ चाहै छी, समाजके देखा कऽ नीक जकाँ नीक घर हुए, लड़की हुए, हम बियाह करऽ चाहै छी। तऽ हमरा लड़की कोइ होय तऽ बता। ओ मतलब हिनका शौक छनि अपन हाँ। जे हम अपना बेटा के चुमा ई चा ई कऽ चलि घर जेतै, ई चलि जेतै। कहुना कहुना कऽ के एकरा हम अरियाथै छियै, या ने काल्हि चलि जेतै। तऽ सुनथु ने। हाँ। कहै जे छथिन तऽ एगो छै लड़की। हाँ। बुझलखिन? लेकिन ओकरा 4टा बेटा छै, बुझलखिन? दूती छै? हँ, दोती छै। पहिले बियाह भेल छलै तऽ ओ घरवला ओकर मरि गेलै हन, आ 4टा बेटा छै, तऽ बेचारी चाहै छै जे ककरो अंग पकड़ि लेब तऽ जिनगी बनि जायत। ओ जिनगी बनि जेतै कि ओ ककरो जिनगी बिगाड़ि देतै, से ने कहू। हमरा हमरा बड़का पाप लिखल है, पाप चढ़ल छल जे अहाँके कहलियै हम अपना बेटाके लेल एगो लड़की देखल है। बुझली? चार चारटा बेटा, ककरो एकटा धिया पुता नहि रहै छै तऽ दू तीन आदमीके बियाह दान नहि होइ छै। आँय, आ हमर बेटा, हमरा बेटाके की एकलौता छी, जमीन जथा सब माथ पर पड़ै छै। अरे आँय? कतबो- असगर छी, आ से अहाँ कहै छी कि जे एगो एगो मतलब कि एगो लड़की देखबै जे एकर 4टा बेटा पहिने से छी, 4टा कतबो 4टा बेटा हमरा बेटा के दुश्मन बन बन के रहतै? अरे दुश्मन किया बनि कऽ रहतै? आँय? कहै छथिन जे ओकरा भगाइए देबै, तऽ कहै छै बान्हल घर जनमायल बेटा ना ना, तऽ कतऽ? भगा देबै तऽ अहाँके लड़की बेटा देखऽ लए कतऽ? कहलियै कि लड़की के आँय? पाछू पाछू 4टा ओकर बेटा कहलियै देखऽ लए? बेटा तऽ जे आँय? छलन से एना करतन कोइ बेटा के बियाह? बेटा किया तऽ नहि उधारे करतै? के बियाह केलकन ना। अहूँ के नहीं देखल जाइया जे हमर बेटा अकलौता छी अहूँ के नहीं देखल जाइया अपना बे सुनू ना अपना बेटा के अपना बेटा के करा देबै मौगी से अपना बेटा के कथी करबै हमरा बेटा के सजा बजा के बियाह हेतै एहने बियाह हेतै उर्री ढंगरी के जेना मौगिए छोरी सब नहीं है कुमार ठहरना छै दोस्त हियाँ की करै छै बैठ के अरे बा बड़ा टेंशन में जेना बुझाइ छै की करू तऽ की भेलो रे एकटा घरमे रही तैयो टेंशन बाहर रही तैयो टेंशन साला कहियो हमरा बुझाय टेंशन खतमे नहि हो कथी के टेंशन तोरा भऽ गेलौ कते नीक बियाह शादी केने छै हम कुमारे ठहनाइ छी हमरा कोई लड़की सब नहि भेटे है आ तू तऽ शादियो केला भगाइए के केला लेकिन ठीक केला अरे तू तऽ कुमार छ तऽ ठीक छ तऽ बियाह करी तऽ बहुत वाला गर्दन में ढोल बान्हि ले रे कुमार छी तोरा लगे न लेकिन हम कुमार छी हमरा मोन है शादी कहिया कऽ लेती आ तू शादीशुदा होके कहै छी हमरा टेंशन है की की टेंशन हो की कही हमर कनिया कहै कि जे हमर माय मारे पीटै है गारि दै है कहै रुपैआ ला दहेज के ई कर उ कर आ जे देखिए आइ तक कहियो हमर हाँ माय आइ तक मारने पीटने होते नहि गाली देने होते अगर हमर माय मारबो पीटबो करते तऽ एक साल तक रखती के घरमे रे तोरा मायके हम चिन्है छियौ बुझलही बड़ नंगटीनी है तोरा विश्वास नहि होतो तो हमरा जेना लगे है गाड़ी बात दैत होतै बुझलही रे आइ तक हमरा सामनेमे चुई शब्द नहि बजलै तऽ केना हम विश्वास कऽ लियै अरे तू तऽ आँखि मुनि के विश्वास कर छी कभी ओना विश्वास नहि करी कभी चोरी चुप के रहिए घरे में चाहे बाहर रहिए आ देखिए मायके नौटंकी जेना बुझिए कि हम बाहर छी मायके लगतौ कि मंगला बाहर गेल है आ तू रहिया लगे में कतौ आसपास में आ तब देखे नौटंकी तब अपना यकीन होतौ आँखि से देखबी ने तब आ कभी भी अपन घरवाली के जब एते प्यार मोहब्बत करै छी तऽ विश्वास करी अपना घरवाली पर विश्वास रख जब ओ कहे के मतलब सही कहैत होतौ आ हमरो शक होया कि तोहर माय जरूर गाड़ी बात देतौ तऽ मारतो होतै बुझली ठीक है जब इहे ने बात तू कहै छ तऽ हमरा नजर तऽ रखही पड़तै हाँ कि आखिर हमर माय गलती कऽ रहल कि हमर बहू गलती कऽ रहल तब कभी की रौदी की कहै छलै तू एहन कऽ के एक बेर देखी अच्छा ठीक हाँ दोस्त छै तें एहन सलाह देलियौ बुझली हमरा तऽ बियाह होइते नहि चल ठीक है चलै छियौ ठीक ठीक कनि देखै छियौ छोरी उरी पटि गेलै तऽ मजे जो ना तऽ खाली छोड़िए मौगी के पीछे है पानि छीट के नहि बहा सकै छही एतबो बुद्धि नहि छौ पानि छीट दै आँय? छियै फेर सुखि जाइ से नहि देखै छियै पाइ लए कहलै बाप मतारी के कहलियै फोन करले छलियै कहिया पठतौ कहलकै कि अपना मनसँ बियाह करलियै तऽ कहाँसँ पैसा दियै हमरा सबके मर्जीसँ बियाह करलियै जे पैसा कौड़ी दियौ आँय? मतलब पाइ नहि देतौ की नहि आँय ई सब दिन के लात मुक्का के रिजल्ट के आई अथी परीक्षा के आई रिजल्ट तो हमरा दऽ रहल छै अहाँ पाइ लेके कि हमर की बाप करबै मतारी अहाँ? पाइ नहि देतौ आँय? पाइ लेके की करबै से कहू ने पाइ लऽ के हाँ। जे पूरा पृथ्वीए पाइ पर टिकल छी ई दुनिये चल रहल छै पाइ पर आ बेटा जन्मेलिए की तू लऽ के भागि जेबही आ हम सोना सन के बेटा तोरा दऽ देबौ अही ना बिना पाइ कौड़ी के तोहर भूल छौ बिना पाइ के घर में गुजारा नहीं छौ तोहर आब नहि दै छै आ- दहेज। आइ। तऽ बुझलियै कि नहि ना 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 के नहीं दै छै हम्म। ये कोन बोहक पोता पोती कोन बेटा वाला नहीं लैया कोन बोहक पोता बेटा बेटा वाला पाई कौड़ी नहीं अहाँके लैया बेटी रहत ने, हाँ? तऽ दर्जा बुझतियै एते रहत। सरकार लगलकै दहेज प्रथा बंद करो बंद करो बंद करो मस्ते ढोल रहू फूट अहाँ। गया पीरते पीरते सरकार का बात कोई नहीं सुना काहे कि अपना विचार का बात है हाँ। हमरा मन है हम लेगा सुन ना एक बेर आरो फोन करके कही हम नहि फोन करब अहाँ बार बार अहाँ करियै ने फोन किया नहि हम अहाँ बात फोन करै करियौ छी? हम अहाँके लाज फोन लगैया करबौ की? हम फोन कर नहि। फेर लाज के नाम लेले तऽ लेबौ आ करकरा देबौ कौआ के चोच जकाँ बुझले अहाँके इज्जत करै छी लाज ना, के तऽ इज्जत लाज के ओ नाम नहि निकाल करू, से समझाबै छी। लाज के नाम निकाल तोरा कहि रहल छियौ तोरा कहि रहल छियौ ने तोरा अहिना छोड़ देबौ अहिना छोड़ देबौ गे ये किया नहि बेटा के ऐसे अंगना सामने घर झाड़ै छियै? छै ना आँ? बेटा के सामने बेटा की छै ये ये बेटा की छै आइयो हम बेटा ला मारि रहल छी बुझले तू हमर शक सब बेटा सब मारते रहता दही पुतहु देली। के नहि मारते रहता आहाहा। बेटा हमर छै तो नहीं छै गे सब दिन के बेटी तो हमर नहीं छै मुंह में तोरा मुंह में तोरा लग की बुझै छै की बुझै छै तू तोरा ई घर में हम महारानी बन के रह देबौ हाँ पाइ नहीं मंगबे आराम से कहि देले कि हमर भाई बाप कहै छै कि भाई के कैले अपना मर्जी से तऽ पाइ कतऽ से देबौ पाइ कतऽ से देबौ तऽ तोरा हम ई घर में रह देबौ तोरा हम तोरा हम नहीं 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 घर में रह देबौ तोरा हम घर में रह देबौ हाँ तू एना नहीं मानबे एना नहीं होता तोरा ना सिर पर सामा से खत्मे कर दै छियौ नहीं रहबे, नहीं रहबे, नहीं किछु होतै। जा, ई की करै छी? आइ लेकिन तो असली चेहरा हमरा सामने चलि एलो। तोरा पर हम कते विश्वास करै छलै, कते भरोसा करै छलै कि हमरा माय सन के भगवान सबके माय दे, लेकिन तू माय नहीं, तू माय के नाम पर तो हमहूँ कलंक छै। सोचने रहियै कि हमरा जकाँ बेटा भगवान सबके दिए, लेकिन आब कहै छी हमरा जकाँ बेटा भगवान ककरो नहीं दिए। अहाँके सब दिन तू माय नहि, तू डाइन छै, डाइन। छी हम। हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। यहाँ हम अहाँके नहीं समझ पेलहुँ, अहाँके बात पर हम नहीं विश्वास केलहुँ, लेकिन आज एकर असली चेहरा हमरा सामने में चलि आयल कि की है नहीं है का। सुनू, हम यहाँ पर रहबे नहीं करब, हम बाहर में कमायब खटाबो रे परदेश में रहब, लेकिन घर में नहीं रहब। जे घर में अहाँके इज्जत नहीं, अहाँके मान सम्मान नहीं, ओहि घर में हम कहियो नहीं रहि सकै छी, एक पल भी नहीं रहि सकै छी। चलू चलू, अखने चलू, हम घर के छोड़ के जा रहल छी। याद रखी, आइ के बाद तू सोच ले कि हमर बेटा मरि गेल, बुझली? मरबो करबी तऽ आगि देला नहीं हम एबो, याद कऽ ली। हम जाइ छी, चल। सुन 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 ना। आब की भेल? तोहर खुशी अकरे में छौ आरो ना? मारे के? हाँ। ना ना, तोहर खुशी अकरे में छौ ना? हाँ, हमरा हाँ? अकेले में खुशी है। घर पर घर नहीं छौ, एक पैसा दान दहेज नहीं भेटलौ, तू खुश छे ना? तो खुश छे ना? हाँ, कह ना। हम खुश छी, हमरा नहि दान दहेज चाही। तऽ ठीक छै, तोरा एहि घर में जते लोग हंसतै हमरा गांव घर के, तऽ 5 रुपया बेटा हमरा दऽ दिए खाली जहर खाइ लेल, आरो किछु नहि चाही हमरा। कोनो माय बाप अपना लेल नहि जियै छै। आधा उम्र अपना लेल जियै छै, आधा उम्र जब धिया पुता भऽ जाइ छै तऽ ओकरे टेंशन से बुढ़ापा मे बुढ़ापा तक उ झेलैत रहै छै, समझले? तो की बुझै छै? तोहर टेंशन हमरा नहि होइए? आँ रे, जिंदगी मानै छी तोरे जियके छौ, लेकिन एकर बाप तारी पाइ कौड़ी नहि देलकै, एहने हमरा पुतोह होइत रे? हमरा नहि हमरा एहने चाही। पुतोह होइत? हमरा नहि चाही हाँ? पाइ कौड़ी। रहि गेलै घर के बात, हम अपन कमायल खटायब, जहिया हेतै तहिया हम अपन बना लेब घर दू। आ कहै छै मुँह में आग नहि देबौ रे, मरला पाछू डोम राजा। मुँह में आग, जकरा बेटा रहै छै से मुँह में आग दै छै, जकरा बेटा नहि रहै छै की ओ नहि तरै छै? हमरा नहि झखैये, ठीक छौ? तोहे सब घर में रह, हमही चलि जाइ छियौ नैहरा, ठीक छौ? आ खुश छे ना? खुश छे ना? बाज ना। जब तोरा जिंदगी तोरा जिया के छौ तऽ हमरा कोन टेंशन? गलती करै छलियै कि मौगिया के मारै छलियै, हमरा ई बुझले नहि छलै कि तोर सब किछु इहे छौ। आइ के बाद हम कान में तूर रख लै छियौ आ मुँह में लत्ता कस लै छियौ। कोई किछु बजतौ तऽ सुनबौ नहि आ न किछु बजतौ तऽ हम ओकर जवाब देबौ, ठीक छौ? रहै जाइ। मना कऽ लियौ ने, मायके रोकू ने।